सुबह के राम राम दोस्त। आइ वीडियो बना रहल छी ओहि माता पिता के लेल जे बहुत मेहनत करै छथिन आ मेहनत कऽ कऽ 2 टका कमाबै छथिन, अपना बच्चा के परवरिश के लेल खर्चा करै छथिन। तऽ ओहि माँ बाप से कहऽ लए चाहब हम कि अहाँ जे अपना बच्चा के मोबाइल दै छी, अहाँ के बच्चा जे भी संस्थान में पढ़ाइ करै छथिन, तऽ कम से कम किछु कीमती वक्त निकालि कऽ अहाँ अपना बच्चा पर जरूर ध्यान देबै। किया तऽ देखै लए भेटै है कि रोड पर अबै जाइत जब संस्थान जाइ छथिन आ जब संस्थान से आबै छथिन तऽ सभक बच्चा के पास मोबाइल होइ छै, लेकिन किछु बच्चा मोबाइल पर बतियाइत जाइ छथिन आ बतियाइत अबै छथिन। ओ अपना माँ बाप के धोखा दऽ रहल छथिन और ओ मोबाइल के बहुत मिसयूज करै छथिन। मोबाइल बहुत बढ़िया चीज है, हर माता पिता चाहै छथिन कि हम अपना बच्चा के स्मार्टफोन दिए ताकि ओकरा पढ़ाई में कोई असुविधा नहीं होय, लेकिन बच्चा एना नहीं करै छथिन और ओ मिसयूज करै छथिन। दोसर, समाज में कोई एहन गोटा नहीं छथिन जे किनको माँ बाप के कंप्लेन करता, किया तऽ जब ये शिकायत करता तऽ गार्जियन सब होइ छथिन कि हमरा बच्चा के कुछ गलत नहीं कहे, एहि दुआरे कुछ झगड़ि पड़ै छथिन। ताहि दुआरे आब समाज में कोई ककरो किछु कहै लए नहीं चाहै छथिन। लेकिन हम वीडियो बना रहल छी, वीडियो के माध्यम से अहाँ तक यदि बात पहुँचे तऽ अहाँ अपन कीमती वक्त निकालि कऽ बच्चा पर थोड़ा ध्यान देबै और बच्चा के जे परवरिश के लेल खर्चा करै छी ओ अहाँके सही उपयोग में चले। यदि माता पिता 2 दिन 4 दिन अपना बच्चा पर ध्यान देथिन, रास्ता में ओ की सब करै छथिन एहि पर ध्यान देथिन, संस्थान में जतऽ पढ़ै छथिन ओतऽ जाकऽ टीचर से कुछ किछु बात करथिन कि हमर बच्चा के की प्रोग्रेस है, हमर बच्चा के एक्टिविटी की छै, गलती हमरा में छै या गलती संस्थान में छै। यदि अहाँ समय निकालि कऽ संस्थान में पहुँचबै तऽ अहाँके टीचर हर चीज बतेता, कियाकि टीचरके सब कुछ पता होइ छै कि कोन बच्चा की कऽ रहल छै, किया तऽ ओ पढ़ाबै छथिन, हुनका लग सैकड़ो बच्चा अबै छै पढ़ै लए। ताहि दुआरे माता पिताके सिर्फ पैसा खर्चा करैके बात नहि छै, पैसा खर्चा अहाँके भइए रहल अइ, अहाँ ध्यान नहि देबै तऽ अहाँके निरर्थकमे ई पैसा चलि जायत। किया तऽ बच्चा अबोध होइ छै, ओकरा जएहमे मजा औतै सएह काम करतै। तऽ अहूँ सबके एकटा दायित्व बनै छै कि अहाँ गार्जियन छियै, अहाँ बहुत कठिनसँ पैसा कमाबै छियै आओर अपना बच्चा पर खर्चा करै छियै, तऽ अहाँ अपना बच्चा पर खर्चाके साथ साथ अहाँ कुछ एक्टिविटी पर भी ध्यान दियौ कि हमर बच्चा कोन रास्ते जा रहल छै, ओ पढ़ाइमे मन लागि रहल छै कि सिर्फ घुमहीटामे मन लागि रहल छै, ई सब किछु देखऽ पड़ै छै। और ई सब यदि देखबै तऽ हमरा नहि लागैए कतहुसँ अहाँके बच्चा कतहुसँ कोनो गड़बड़ी हेतै, ओ बहुत नीकसँ अपना पढ़ाइ करता। चलू, जय हिन्द।